छियै। धै देखी ने पूरे छियै चौखट के टांग देने। हटू ना, हमरा ओहि घर में जाय दू ना भनसा करे। पिचा जेबे कहीं धोखो से जे हाथ पड़ि गेलौ तऽ पिचा जेबे। ये हटू ना। धै हटू ना। भनसा करे जाय छियै तऽ दे ऐ गेट पकड़ के ठाढ़ भेल ह। भन ना केला करी छै। तऽ गेट पकड़ के तऽ ओते- करै छी एहि जल से गेट पकड़ के ठाढ़। ओते जोर से धक्का मारबी तो। ते न पहलमाने बनी आग या के फूक में फुका जाए मुंह। एना कर देखी तऽ गोलियो जे एहि पर लगतै तऽ गोली छाती के कुछो होतै आ गोली तऽ भुजरी भुजरी भऽ जेतै। हाँ कि उहे तू अथी में जीत रह। एना कर हमें बॉडी बनवे के सामान लाते। झूठे के में बिजी रहे भोर से। ला शरीर देख के देखै छी दुश्मन सब छुल छुल मुती छै जै देख के जाइ छी खर सीधे जरी छै। लो आइ ओते धीरे धीरे रहते हट। ए भगवान लो लागल रहो वहाँ। मिला ना किनका सपोर्ट करता पकड़। कथी में? हट ना किनका। हाँ आ रुक ना। तो कथी रुक ना? ले कर। ई, कोन लागल रही कि जाना गेली भोर से भोर। बाते ना बुझी छी। मूर्ति मूर्ति मतलब पीत लगा के धो देब काम धंधा बंद करवा का ये नटक जा ना ओता के अथी ढेर में उठा के कंधा दे बारी में। देखे बॉडी देखी। कथिए बॉडी में? हाँ कैला बना मार दै छी। तो बॉडीए बनाबै छी त एक अरे एक पर बाप ठीक रे। भ जाय। ओना नहीं करू ना। ए भ गेलै आब कते हम कहने छी त ए ले 101 102 103 104 105 एना करू त गोर के चारू त। हाँ अब भेल कथी? फटि गेलियो दादा। फटि गेल हो दादा। ऐ, करै छियै दिमाग खराब तो चीर देबे। तऽ अहीं तऽ कहलियै हमरा टांग के चियार दिअ। बट अस्थिर छै लोक अथी करै छै तऽ लोक सुनती तऽ करै छी कराटे आ तैयो टांग चिराइया। आ बोरा के कनी जे घुसका के दऽ दियौ चाउर के बोरा है। कोन बोरा के? ऐ चाउर के बोरा के। दू तोरी के तऽ चाउर के बोरा के तू के बम्मा हाथे फेंक देबो सीधे। तऽ धऽ दी ना घुसका के। तीन घर होय के तारी गिरतो। ए बेकार में तू हमरा कहै छै के भाई। ये धऽ दी ना ओइ कतारी। हमर भर थम तो ई बोरा। नहीं थमती तऽ जे होती से होती कनी धऽ दियौ अहाँ। एकर भर के आदू नहीं थमी ई तते अथी पहलवान बनल हसे। पहलवान? हं, देखी नहीं छी बॉडी देखी तऽ। ए फुकरा लगा फुक गेल छा तऽ तोर बॉडी बनि गेल छौ। ए, एके बेरी बोरा के एना के उठाबो बमे हाथे। हाँ। आ एना के नचा के जे फेंक देबो ना 3 किलोमीटर ओइ के तारी गिरतो। तऽ हमरा दुनू हाथ पकड़ के इनके दुनू हे बाबा दुनू हाथे के बात करै छै ता तोरी के तोरा तो हम देखी दाम ना लगेने छलियै। की भेलै आइ? नहीं किछो। कोर फुट्टा कहाँ के पहलवान बनैया। हाँ घुसकै गेलै। बाबा देखी ना। देखी तऽ छी कते तू उठाबै छी हम देखते छी कि तू कर ना। अरे हो। कथी कर छी? रे बा रे बड़ी भारी पड़ गेल हो दादा। कोनो बड़ी ना काम लगते हमरा। देखी कत्ता गिरी छो छिटा तू तकर आगू भागू हम ना छियो। होते छिटाइए दियो। कथी कर छी? रही दियो रही दियो बुझि गेली कते दम है। रहा दियो छोड़ दियो ओते रहते छोड़ दियो। ई पहलवानी बने कान दुनी बम्मा हाके नचाती तऽ 3 किलोमीटर फेंकते जे वैसे से वैसे नहीं घुसका सकैया। भारी पड़ गेल हो दादा। छोड़ छोड़ ई सब। सुन ना कैला ने उठलू से जाने छी आय? कैला? मंगल दिन के हम बोरा तोरा में हाथ ना लगबी छी बुझली? भेलै। ई हम मंगल तंगल दिन के चाउर तोर के बोरा ना उठाबै छियो। बहाना लगबिया मंगल के। अब बात ये ना है कि देखे ओ नागरा के नहीं चलू हमरा नहीं सोहाय छियो करती आ ज्यादा जे बजबे ना तो कहीं बमा आते जे कहीं पकड़ा गेलो धोखो से गर्दन तब बुझ ले अपना लागी सोच पहले सुन हम जाइ छी गाँव में घूमे बुझली आ गाँव में जब घूम के आबू ना तो हमर डांट के सामान तैयारी करके रखने रहिए बुझली कि ना चली के ना गाय अगराई लेखा आई। ढंग से चलू ना ओहने बन जाबे ढंग से ताकत के ढंग है ताकत ही ना तो चलबे करबे ना हमहू जाने छी कि देह में कते ताकत है ताकत- दोसर तेसर सुन जे ना। कथी मारे तो फुक जाबे ताकत हमरा ला है तो चलते है ना करके के हैं हां तोरो बुद्धि हो तू चला से का हम नहीं जाने छी ज्यादा नहीं बोल सीधे पचका देबो डोल दका भेल नहीं भेल नहीं सुंदर केरा सुन 3 दर्जन केरा आ 60 गो अंडा हो से सोई के रख बुझले कि ना हम आबै छियो हैं। अपने आप के बड़ाई करैया ई, चाल ढाल में कथू नहीं करनी धरनी किछो नहीं खाली बड़ाई छोरो सब सार सब घर घुसने भऽ गेल सारा ये देख लखे खारी सरिया जका खेखारी ए कथी भेल तोरो कथी ओरा गेला सरिया तू बीच रोड पर केला अथी करे कथी कथी बदले रे कहाँ कुछ कर लिया तोरा देखबे कि ना रे उठ साची नहीं कुछ कर लिया तोरा हो केला कथी? मार जा ए देखबे तू हो तोरा नहीं हम कुछ के लिएगा देखबे तू मुंह लागल बा जे हो है गोर लगे छै मुना दियो, मुना दियो। हो तो मुना दियो। हो टूट गया हो मुना दियो। हो हम तोरा नहीं कुछ कर दियो तोड़ दियो पक्का। हो हो ओ टूट गेलै हो हो हमरा हमरा एना नहीं करो हो जा जा। कले कले जाओ रे तोरा एड्रेस जाओ नहीं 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 रहा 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 रहा। हम नहीं कुछ कर लियो रहा ना रहा रहा सर चीरे देबो सीधे हम देखबे कि ना तू डर लगे कत कर रे वही काम घर है हमरा ना चिन्है छी तू। हो छोड़ दे हमरा हो हो, हमरा ना चिन्है छी तू। हम तोरा नहीं देखने चलिए एते बॉडी वाला के कहियो नहीं चलिए देखने बढ़िया ना है तोरा संसर के 8 गो के घुमा देबे हमरा जरे बोले हो के कहाँ औकात कुछ कर लिया हो कहाँ कुछ कर लिया तू रोड पे केला बैठल छी रे हमरा देखली त केला ने भागली है हमरा देखे त हो से नहीं मालूम छल हो हमरा नहीं छल मालूम हो मालूम भेलो ना हाँ मालूम उठ। भऽ गेलै हंसबे हंसबे डर लगे छौ चिन्ह ले हाँ चिन्ह लेलियै चिन्ह हमरे नाम एस गरुआ वाह। हे हाथ लग हे हो गलती भऽ गेला हो गलती भऽ गेला हाथ लगा गलती भऽ गेला गलती भऽ गलती भऽ गेला हाथ नहीं लगे है कि बुझले कि ना समझ जो हाँ हाँ अब तोरा हम कुछो नहीं खेलिएगा देखबे तू देखबे सीधा गर्दन पकड़ के फेंक देबो पठा जका बुझले कि ना कहाँ कुछो ए, कर ले फेर बोलते छे फेर बोलते छे देखबी तू हैं ए बोलते छे रे सीधे हम ए कहि दै छियौ हाँ सर नहीं तो जा ना तो जा ना ए तू कहे वाला के रे ए तू के कहे वाला रे हो कहै छै ए तू के कहे वाला रे के कहे वाला तू हाँ देख कह दे फिर नहीं बुझला कि ना देखबी तो डर लग जाओ तखनु से छोड़ ए! हम बर्दाश्त केने जाइ छियै बर्दाश्त तू हमरा से कुछ रे तोरा पर एगो हम भाइयो टोकि देलियै एते गलती केने भाइयो बुझला उखाड़ कि ना ए भाइयो उखाड़ तो बाह नहीं खोता उखाड़ते हम तोरा हम देखबै छियौ तू अपने आप के कथी समझै छियै कथी बुझै छियै अपने आप के हैं कथी बुझै छियै ए कथी कखनो सँ कथी बुझै छियै हैं? गोर लगे छै गोर लगे छै कथी बुझै छियै गोर लगे छै गोर लगे छै गोर लगे छै गोर लगे छियै गोर लगे छै गोर लगे छै ई कोक टूट गेल दादा गोर लगे छै कोक टूट गेल कथी कथी तखनो से कथी है गोर लगे कथी छै मर जा गोर लगे छै भूल भऽ गेलै भूल भऽ गेलै गोर लगे छै तोरा से कम बढ़िया हैं? कम बढ़िया गलती भऽ गेलै कहाँ तोरा जी का आइ भूल भऽ गेलै गोर लगे छै चोट लागल बड़ी जोर एक रति टोकि देलियै तखनी से इज्जत करै छियै से गलती भऽ गेलै कान मरिया मरिया जकरा जोर रहै छै फरकबै नहि बुझलै ओते लोकके देखबै नहि है के गलती भऽ गेलै तारे स्कूल से कराटा खेलने छियै कहाँ तोरा जी का जोर फरकबै छै आइ दिन से तू हमरा सामने में नहीं आबी है होतै देख लेलियो जखन ते देखिए हमरा तऽ रास्ता काटि दी बुझलै कि नहि होते होते ओकरा लग जाए अपने जाए आइ देह में भीड़ा देलियो मरा आन दिना देह में भीड़ा नहीं देबो चूर देबो आइ लग चल जाइ छी आ, निकाल दे निकाल जाइ छी हम देखै छी एक भोर निकल हे ई कथी कह कैलिए गे कथी कह हमर दिने खराब चल आ ई खून के लाते बहै है गे की कह अबित रहली बुझली ओना काय कह के तो पिटली आ धोखा से एगो हमरो से बेसी ब्लड छोरा पकड़ा गेला सर हमरा कुई देलक, रुइया जकाँ धुनि देलक। जो न कथी देखाबी गल न देह के ताकत। हमरो से बेसी सार के ताकत रहलै। छलक देह में अपना कते ताकत आय। एकटा तऽ भर घरे बोरा उठाबी नहीं सकै छै, जाइ छी लड़। गई आई के बाद कान पकड़ी छी सार के, बच्चों से लगबी त बच्चों से पहलवानी लगबी। खेल हेबै ई झूठा फूसे में देखी त कते खून बहे है। केना के खून अथी कते लगा? कहली ना हमरो से बेसी बलवार चली, हमरा सन से 8 गो के सर सरिया के रही पटकने उ। अपने छी थोप थोर जाय लड़ाई कर बिना मतलब के जेते झगड़ा मोन। हां सर शेर से टकरा गेल। शेर से टकरा, चल घरे। उ त हम बच गेलियै न त सर हमरा त कुई देत। कुई देत, कुई भाई गेलियै। भाई गेले, चल अच्छी। ओना 3-4 गो के त देलियै धो के, लेकिन एगो पकड़ा गेल अंतिम में। चलू ना जाय छै अथी कर दे, चलू त। सुनू ना ई बात नहीं केकरो कहबे। नहीं ककरो कहबै, आई दिन से आज पहलवानी त और नहीं तू खेलत पर धीरे धीरे बोल ना। आर जबी कर। देखी बात की है, झूठे फूसे के हम ताकत के अजमाबित रहे छी, कोनो हमरा ताकत तब बुझित रहली त तोरा रोके के चाही ना। कोर फुटा कहलो नहीं जाय लागी त भगले का छटपटाइती। सारी एहन एहन पाई फाट मारने, एहन एहन जगह कुछ जगह मारने, कुछ जगह मारले ह थोड़ त देबे न कल, चटनी बनाइए नहीं देलको। बड़ मारलक, बाप बाप चिचिया के भगलिए, गोर लगली त छोड़लक। उ त मयारू आदमी छली, झगड़ाउ न छली त सार के मया लागि गेली त छोड़ देलकी। दोसर रहती त सार चीर के सुखा दी हमरा। सुखा चलो ई गई सुन ना, अड़ोसी पड़ोसी के पूछताऊ कि तोरा घर वाला के कैला वो ना चोट फोट लागल हो कैला न, तो कहिए कि 10-12 कोई के गेल रहे त घेरने रहे, बुझली, अकेले सबके तोड़ टाड़ देलके। चलू अहाँ लखन झूठ नहीं बोले छी। नहीं बोलबे त चाप दे तू लोग। चलू चाय पदा है ई कांदनी। सुन ना कैला वो ना करै छै, ओना जे धरफड़ाबै छै त ई नहि कोठा वाला। हां ई जे एकरा जे कुछ होतौ त सीधे कहिए हमर धमकी दिए, झूठे फूस के मारने छी ना, फेर थुरि दे। दोसर गांव वाला छली वो। हां त इहो सब थुरि दे तबे बांध पकड़ब। तो जोर से हल्ला करबी त नहीं हमर कमजोरी पता लाग जती। नहीं कमजोरी पता लाग जतै, ओही दुआरे तोरा कहै छु न। हां ओही दुआरे त इहाँ दशा भकाइल भने कह और थुरे नहीं देलक। न चुप ना, घर के काम काज करे में मन नहीं लगे, जा पहलवानी खेल झगड़ा कर झगड़ा मोल लेते। चलू त ना केरा अंडा अथी केने छी। हां उसैन त धैल है लाने के अक्सर के गर्म पानी करे पर तू थुर थुर कहां के।